कथी देने छलै कनिया खेलियै तऽ बुझाइ बन्धा कोबी छलै आ प्याज त्याज सब कतरि कऽ देने छलै। सानि लै छियै पहिले आटा, तकर बाद बन्धा कोबी काटि लेबै, भऽ जेतै। आमा, के गर्दै हुनुहुन्छ? आँय? भने के गर्दै हुनुहुन्छ? ए, आटा सानै छियै। ए, रोटी पकाउनको लागि? रोटी नहि, रोटी नहि। आ तू जे काल्हि बनेने छला, कथी कहै छै? मोमो। हँ, उहे बनेबै। यो पिठोको बन्दैन त, मैदाको बन्छ नि। मैदाके बने है? हो। गे दैया, मैदा सानने छला काल्हि? हजुर। गे दैया, हमरा बुझे गलती भऽ गेलै। हम कहलियै आटे के छलै तऽ सानि देलियै चट चट के। यसको बन्दैन, अब मैदाले बनाउनु नि त। ए, मैदा के बनेबै? ये ने सुन न, तऽ कीन के लबै छियै, साँझ के फेरो बना दिअ। बोलू, अखनी रोटी बना लै छियै एकर। एउटा कुरा भन्नु आमा? कथी? तपाईँ त्यो बङ्गालीसँग नबोल्नु। ए, बंगलिनिया संग नहि बोलियै? हजुर। अच्छा अच्छा, ठीके है, नहि बोलबै। लेकिन ओकरा से नीक से बजै छियै कहाँ? ओकरा तऽ 24 घंटा उछन्नरे दैत रहै छियै। ठिक छ आमा, यस्तै गर्नु त्यसकोसँग। होतै होतै। हुन्छ। ये न सुन न, जान कनि तावा चढ़ाब न। हम की कहै छै, भऽ गेलै, रोटी बना लेतियै। आ तोरा बुझा तऽ रोटी है नहि छौ बनायल, चारिटा कोना बना दै छ? ओना के नक्शा तऽ ओना के नक्शा। ये 70 वाली काकी जी, ये 70 वाली काकी। के लाट साहब के बेटा छियाउ ना? या हाँ है रे, ये काकी पर जुलुम भ गेल। के मरि गेलै? मरले नहीं, मरे वाला है काकी। के मरे वाला है? डमरू नहीं, डमरू मंगनारा। हाँ। ओकर घर वाली जे नाइट मुंह वाली। हाँ। ओकरा है भूत लाग गेल, भूत। ए, भूत लाग गेलै? हाँ। ए, लागत भना लाग गेल। केना नहीं केना करी, देह छितरा के ना ना करी। आय, तऽ ओहिमे हम कथी करियै आय? हे, अहाँके नया पुतहु जे आयल है, से सुनै छी बड़ जानकारी, ओकरा कहीं ठीक कर देत। हे, ओकरा होए कुछ हुआ दियो, हमरा मतलब नहीं। हे, ठीक कर देने, ओकर घर वाला नहीं, बाहर चलि गेल है। तऽ एतै ने ओकर घर वाला तऽ अपने देखते अपन बहू के बड़ बुझ। आमा, के भयो? ए, कहाँ दुना एकर उ नहीं है डमरू मोगियाबा के बहू। ए हाँ। हाँ, तऽ ओकरे की कहै छै, भूत लागि गेल ओकर घर वाली के। ई आबी पहरनिया के केना के कही बाधुनी अबे न पाले। कन्या, त्यो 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 महिला छ नि, महिला, त्यो नाइट मुवाली। हजुर। त्यसलाई चुरैल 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 लागिसकेछ, त्यसलाई त्यो ठीक गर्नु छ, ठीक ठीक। हे, मैथिली भाषा बजबै तऽ हमर पुतोहु आ बुझै है? हम बजै छियै तऽ बुझै है? बुझै है। हाँ, तऽ बजियौ ने मैथिली। हे, ओकरा नाइट मुवाली के भूत लागि गेलै, चलू कनिका ठीक कर देब। ए, म अहाँ बहुते बुझी, चलू न चलू। म जाँदिनँ कसैको भूत प्रेतको ठीक गर्नको लागि। कहियो न, चलू चलू। हे, हमरा कथी कहै छी? हमर पुतोहु एक बेर में कहि देलक तऽ नहि करते छी, जानो तऽ से। मरि जेतै, ओकर घर वाला नहीं घरे। हे, मरि जेतै ने तऽ बोलू हमरो आरके भोज खाइ लए जेबै, जा। बाप रे, केहन निर्दयी भऽ गेलै काकी। हे, कहियो नहि, कहियो। एक बेर में समझ में आयल कि धक्का मारि के बाहर पठाओ। ए, जाओ तऽ से। अये काकी, एहन में नहि जे मदद करबै तऽ केना होतै से कहू तऽ। हमर पुतोहु कहि देलक ना मदद नहि कर, हमर पुतोहु अंगने अंगने जाओ धमियान बन करै ला। आँय, बेसी बुझै छी अहाँ सब। तऽ ओ मरि जेतै तऽ केना होतै? तऽ मरि जेतै तऽ मरि जेतै। जाओ न, चारि टोला भोज कऽ दियौ। आमा, भन्नु न जानको लागि। हँ हँ, जा जा, केहन चल धनिया चल। दोसरे के कहऽ पड़तै, केकरा लग खोजी हम? टोला में कमी है से धमिया सबके? जाओ न कोनो धमिया लग, जखनी काम पड़े तऽ बाबू बाबू कहै लगै। आमा, कोही भन्छ नि केही त मलाई नभन्नु होला, म कसैको ठिक गर्दिनँ। हेतै कनिया, तू नहि ठीक करिए, तोरा कोन जरूरत है? म गइरहेको तावा छु। चढ़ा देन छ? हजुर। दैया दहियो जतै। तो गुरुजी के पूजा करे के भूल गइल रहली। गुरुजी आप हमरा पे कृपा कइले बा, पूजा तो जरूर करब। अब हम ई मंत्र के गलत उपयोग कबो न करब। हे गुरुजी, ऐसे ही कृपा हम पर बनाए रखिए। अभी तोर नील पप्पा हमरा डर लगे ये दीदी। ये ये ओना किला करी छी? ए, हम तोहर दीदी नहीं छियो। ये देख ले ना, नहीं छो तोहर दीदी। ये हो, ये नहीं छी हमर दीदी, नहीं छी हम, नहीं छी हमर दीदी। आ नहीं छियो ना? ये के छी? ये हम उमेश छियै। उहे तोहर दीदी नहीं छियो। ये my छो तोहर दीदी। बियाह करे ला एना किला करी छी? डमरू भैया के ना रहती त डमरू भैया के दीदी? डमरू भैया के दीदी? ये my गेलै, केना मारियो बाबा, हमरा एकरा से डर लगे। डर लगे है? नहीं डर लगे। डर लगे है? तोरो ले जा रो चलता चला गया, हमरा देखे त कते मार मार लगा। 70 वाले में गेल रहलियै। हां। ओ कही हम नहीं ठीक कर देबै। ओए ये my के हटावे से पकड़ देबे से। ये एकला हम डराई थी। ये my देखी ने केना हमरा। सुन सुन चोरी कथी बाबू केना करी सुन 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 एगो बात। उ बंगलिया से तोरा जान पहचान बेसी हो हाँ, दीदी। कते बतियात रहे छली तू कहीं ने ओकरा ठीक कर देती हम जाइ छी कन्या के बता के आ, जो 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 कते ए, तू नहीं कते नहीं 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 कते जो ओए शर्मा तोरो ले के ए! जबो के छी तू ओए कतऽ से आयल छी कतऽ से देखो रे ए, जबान लड़ाई दी तो तोरा कुमार में बियाह नहीं भेल रहौ ना हमरा मार देले मारि देलकौ के जात बानी अब हमार हमर हमरा के बात मान ये कन्या ये बाबू हमरा एते डर लागल से बचेबो नहीं करे कथी भेल बोलू ना हे ओ डमरू भैया के घर वाले के भूत लाग गेल है भूत लगल बा हां के के ओकरे कहै छलै के लागल नहीं लागल ओकरे थाई है और डमरू भैया कहाँ गइल बा तो घर नहीं बाहर के तो ना गेल है हमरा बड़ डर लग गया कन्या ये चालू नहीं है यहीं वो तो ठीक ठीक बा, होती चलो। चलू ना ई कथी बिगाड़ में तोरा है एकरा केना पकड़ने छी ये बड़ मार मार विरोध करला तो सब पड़ी जा जा कट हां बोल के भने लायल है ये मरा ये मरा ना हमरा डर लग गया एकरा देख के लाना चाहिए नहीं पा ये कन्या ये बैसू का बा का बा भने लायल है ए कन्या हम तो राजिन से कथो नहीं कहबो एकरा जरूर जते बतिया के मन में बतिया एकरा ठीक कर दो त केना नहीं केना लगा ही करे छे तोरा गर्दन पकड़ के उठला काट दबो उल्टा पूरा सन के एक मिनट में उतार दे लेसन के उतार के देखा देखा ना ये कन्या ये हमरा घर सुनो है अपना मन से देबी कैले जबगे कैले जबगे अपना मन से जाइबू कि ना हमरा बियाह करा देबे बियाह कर दिए हां तब जबू बा ओकरा बियाह भेल है तो कोई बियाह करे ला देखी से तो केना बोजी है के माई के ना तो के हमरा डर लगे बचा के तो केना डर करे छी अरे ना घबराई ना ना सब ना घबराई हम बानी गे बंगलिनिया झोटा छोड़बे के तोरा हम देखियो हमार नामो जानत बारू ओ गे बंगलिनिया तोहर सत सत खेला जानै छियै गे की कहाँ की से आयल बारू कते सिल छियै हमे हां हमे हम हम कहाँ से आयल बारू हम आयल छियै बाजार से बाजार से आयल बारू नाम का बा तोहार हमार नाम हां तोहार नाम काले कहियो बदलो चुकता बदलो चुकता चॉकलेट किन दो चॉकलेट ना दो हमरा फसले चॉकलेट ना बियाह करा देबो एकरा देबे हां और बियाह करा देबो बताओ नाम डर करी अब तब ना बियाह करा देब तोहार हम बताइबू नाम का बा बियाह करा देब तोहार बियाह करा देबे हमरा तो डर लगे वो वो नहीं कन्या ये कन्या ओनी कोई ना ताकला ना, डर लगे अब ना बताइबू तो तोहार बियाह ना करा देब जा हां जा बियाह करबो बियाह करबो नाम बताओ ना कहाँ से आयल बारू कैसन बारू ये कन्या वो सब छोड़ू ना हमरा बड़ डर लगे अब कन्या से ठीक कर नहीं केना नु कैसी है पकड़ के ना तो ठोकी तो कते सारिया भेटी बनू कैला वो तो घर वाले चलते छोड़ जो मोज मोरे ए वो नहीं लगा ना नी कहीं नी आ ना नीक से जइबू कि ऐसे ठीक से बैठ कथी करै छी तू हमरा बन केनो के ठीक हो देखे तो ताकत लगा छा लगा लगा कते लगाबै छी ताकत बाबू कन्या फेर कथू बना दै छौ ओकरा के एने कथू बनबी ठीक कर दी भूत लागल त पहले एना एना क के कुत्ता बिलाई नहीं बना दे चले पहले ए रउआ पागल बानी का एके हम ठीक करत बानी ए आप सुधर गेल है हां अहाँ कहै छली बड़ी एने नहीं काम करतो गे बंगलिनिया गे नहीं काम करतो तोहर जादू अंतिम बार पूछत तानी जइबू कि लेके जाई नहीं ना जइबू अब तोहर खेला खत्म बाबू ये हटू दीदी के देखै छी केनका मरि गेलै की तो केना काटी दीदी ये दीदी छियै भाजी भाजी केना छी हाँ केना करी चली डबरू भैया कतऽ है ओ अपन बहिन गाम में गेलै ए तऽ अहाँके मन हल्का बुझाइ है ने कथी भेल छलै कनि हमरा एना कथी लए पूछताछ करै छौ ये दीदी अहाँ के चला भूत लागि हाँ। देखो तो हमरा घर वाला के केना बकैट लेली दुखाया भूत लागि गेल छलै जात रहलो ये ना ना कर चलिए बियाह करब बियाह करब आ ये दीदी हमरा कहियो ने भूख तूख अच्छा ठीक लागे बा अब के कुछ भी ना होए हम एक फूल देत बानी और वह खा ले ठीक ये हमरा ठीक कैले हाँ अब वो बंगलिया नहीं बहुत सुधर गेली बढ़िया दीदी यहाँ एकरा देख के कते जोर छलै यहाँ हाँ। सब ला दीदी खा ली अब तो के कुछ ना होए हो हो एमे बन लू एमे बन लू एमे छोड़िए दीदी एमे अच्छा हमें कतौ गिरल नहीं चाही ठीक बा तो हम जात बानी आ तू दीदी जाके स्नान कर ल आ पूजा पाठ करके खा ली अच्छा चलो दीदी उठो उठो ना अब पूरे चूर फेंक देने हैं छोड़ दे उ घिना भऽ गेलै चलू चल हमरो कनी दवाई लगा दिए।